पंखा पंखा सब कहे हवा सब के उखाय जब घर में लाइन कटे बाप बाप डिरियाई या बुढ़िया बाप बाप डिरियाई पंखा पंखा सब कहे हवा सब के उखाय घर से जब लाइन कटे लोग बाप बाप डिरियाई या बुढ़िया बाप बाप डिरियाई। आयौ सही कहै छियै। पंखा तऽ लऽ लेलियै हन पुतहुआ सबके जिद पर, लेकिन ई लाइन कटि जेतै तऽ भकमा छड़ फेरो छोड़ा देतै, बुझला? लेकिन हमरा विचार नहि रहै पंखा केना कऽ दुनू प्राणी अपन जे है कच केनाहितो कटै छली, लेकिन पुतहु सब कहलकै तऽ बात बुझि गेलियै। हाँ तऽ अपना वाला घर में लगायब। हाँ आ लाइन कटतै तऽ फेर हमरा नहि कहिहे तू। लाइन कटतै तऽ दए देबै ने पुतहुआ सबके। चुप। आ लाइन जेतै तऽ फेर अपना आओर के आनि लेबै। पुतहुआ सबके बात नहि। हाँ। हैं हम सब पहिले पंखा के हवा खायब। पर्दा हटा, पर्दा हटा। जल्दी से जल्दी से पंखा के पूजा करू। हाँ। खोल के निकाल के देखी देखी उल्टे रखलो। जल्दी से। धूप अगरबत्ती ना देखा ना। बाप रे। खुलवा साढ़े जल्दी जल्दी। 232.5 में देलकै। कते? 232.5 में। 232.5 में? 232.5। हाँ। निमन से कर ना यौ। बाप रे ठीक से गारंटी है 3.5 दिन के। है, साढ़े साढ़े तीन। तीन दिन के मात्र? 3.5 दिन के गारंटी है। ओके साढ़े बाद तीन कल के साल खराब का होगा तो हमको नहीं कहिएगा। आहा गे म्या, गे म्या, देखियौ। पंखा कते नीक छै। लेकिन ई पंखा के मुरी टेढ़ किया छै? पहिले हमरा हमरा आहा हवा जा हवा कहाँ लगलै ये? पंखा नहीं चले है एखन। लाइन में बाबू लगतै लाइन तब। में लगतै तब ने चलतै। देखियौ, हमरो माथा खराब है लाइन में बूढ़ तऽ भए गेलियै ने बेसी तऽ ऐसे हाँ, दिमाग काम नहीं जल्दी करै। पूजा कर। हाँ, नहीं ठीके कहै जल्दी छै। पूजा करू। हाँ, पूजा करके अइले लाइन में